नहि फुराइ है ना कोनो काम लगै ना धंधा लगै है आ बुढ़बा है घरमे बेमार पड़ल की करबै की नहि करबै से हमरा कुछो नहि फुरा रहल हन। ठीके कहै छह तू भैया। डॉक्टर कहल कि हन कि ऑपरेशन करतै तऽ 2.5 लाख रुपया लगतै ऑपरेशन करैमे आ मरतै बुढ़वा तऽ बुझा 5 लाख रुपया लगतै भोज त्योहार करैमे। तऽ लगतै नहि आँय मरे के बाद बहुत खर्चा भऽ जाइ है। कथी कहबै कन सोचा बिचारा। तोरा उधर जाके फेक होइ है आँय? उनका हिम्मत छ एना बजै छही। तऽ तू नहि देखा सकै छियै तऽ बैठल छी आगे में फेक देलकै खखा। सही तऽ कहि हो गेल। ने छियै। ओनी जाके काहे फेक आगुए में आके फेक दै हो क केना आ बजै तोरा छियै? देखाइ नहि है जे तऽ बैठल छी हम हो। रे रे, तू एते कहला बोले छी? देखियौ तऽ अरे मरतो केना बाबू के। बजै छै। अरे अरे ढोरबा, पोस पाल कऽ जमान कऽ देलियौ आ मरतो दम में तू हमरा टाइ टाइ करै छै रे बाप। तऽ नीके बात ने कहै छियै, खेखार निकले है तऽ ओ कतऽ फेके ना बीचे फेकले छै का। ये इनका ना उठोइ छै तऽ फेंक दियौ ना। फेंक दिए देब फेंक देतै। तऽ रे बौआ, देह पर तू पड़ि गेल। बुढ़ाई भी बुझलही। कनिया कनिया, हाथ घींच अरे बाप रे बाप। आबो आबो। बाप रे की बाप। भऽ गेलै ये? की करबी मंगला, की होतै से कही ना। हम सोचै छियौ ना, सोच में हम लागल छियौ, कन सोचै छियौ कुछो दिमाग में, बुझली? अरे बाप रे बाप, अरे। दिमाग हमरा चक्कर दऽ रहल हन, की करियै की नहि करियै। पानी दियौ। हाँ, एगो आइडिया एला भैया हमरा पास। कोन आइडिया? अरे अभी जे बाढ़ि में जे है बच्चा सब, जे कोई आदमी सब डूबि के मरि जाइ है तऽ सरकार 4 लाख रुपया दै है। 4 लाख रुपया दे है? हाँ। आदमी डूब जाए बाढ़ि में तकरा? हाँ। तऽ एहिमे हम की करियै? 4 लाख दै है तऽ जे डूबै तकरा नहि दै है रे आँय? तऽ आब तऽ हम कहि देली, आब सोचा विचार है पर तू। हम की सोचिए विचारिए? एहिमे के डूबे वाला बुझाइ हो? हम डूब जाओ? हम नहि डूबि सकै छियौ। हम बहू के बिना एक मिनट नहि रहि सकै छी। तऽ के डूबतै? उपाय करह ने, सोचा ने कुछो। बाप रे बाप रे। सोच। सुन ना। पानि लिउ। हमरा विचार से जे है बुढ़वा बीमार भऽ गेलै। उहे तऽ हमहूँ सोचि रहल हँ। ऑपरेशन में 1.5 लाख रुपया मांगलखिन डॉक्टर साहब। 2.5 लाख। खाइ छै। सुन ना, हमरा विचार से बुझलही जे डॉक्टर कहलखिन बुढ़वा के ऑपरेशन में 2.5 लाख रुपया खर्चा होत। हाँ हाँ है ना, अगर बुढ़वा मरि जेतै ओहिमे 5 लाख 5 खर्चा लाख भऽ जेतै। खर्चा, हाँ से तऽ है। हमरा विचार से ई बात हौ कि बुढ़बे के पानी में डुबा दे, बुझली? डुबा देबही तुरंत जे है पता लगतै, सरकार आकर जे 4 लाख रुपया दऽ देतै की? हाँ, एकदम सही बात तू कहला। ठीक मैं मैं की रे बौआ? मैं की कहै छै? एकटा आइडिया एलो न हमरा दिमाग में। बुझलही? हाँ, बोल ना। कनि सोची दिमाग से। की सोचिए हम? कहे के मतलब ई है जे बाबू के बीमारी भऽ गेलै, मरे वाला समयो आबि गेलै आँय, आ डॉक्टर कहलखिन 1.5 लाख रुपया खर्चा होगा ऑपरेशन कराने में। हाँ, तऽ होबे करतै। है ना? हाँ। अगर जे मरि जेतै बाबू तऽ 5 लाख खर्चा भऽ जेतौ। हाँ, ई तऽ होबे करतै। तऽ खर्चा है कि नहि? हाँ। तऽ खर्चा व्यवस्था तऽ कतऽ हइए। से करबै? आब एकटा आइडिया है, बुझली? मंगला कहलकै हन कि बाढ़ि में जे है जे डूबि जाए है ना व्यक्ति तकरा 4 लाख रुपया सरकार दै है। 4 लाख दै? हाँ। हाँ। अयो। बुझलियै ये? 4 लाख सही में दै छै? दै छै ने, मंगला कहलकै हन। हाँ। के आदमी के भेटलै हन से? 4 लाख कते आदमी के देलकै हन? कते के भेटलै या? 4 लाख रुपया, कोई भी डूब के मर जाए ना, चाहे बूढ़ हो चाहे बच्चा हो चाहे जवान हो, कोई भी, तऽ 4 लाख रुपया सरकार दै है। हाँ। तऽ ई बुढ़वा जे मरतै तब खर्चा भऽ जेतै, इलाज करबी ताहिमे खर्चा भऽ जेतौ। हाँ, खर्चा तऽ ऐसे बढ़िया हम कहै छियौ कि सब आदमी मिलके बुढ़वा के बाढ़ि के पानी में डुबा के मारि हमरा दे। तऽ रे बाप रे हिम्मते नहि बाप। होइ हौ रे। रे बाप रे बाप, रे बाप रे बाप, रे साहब के की भेला हौ? रे साहब के ई बुढ़बे हौ काल के जमा। ये। रे बाप रे बाप। की भेला, की भेला? अभी जितते में तू सब मारे के प्लान करे छै रे। अरे हम दोसर बात बतिया रहल दोसर रहियै। बात बतियाइ छै, तू कथी सोच लेलह दिमाग में? रे, हमरे सिख सिखबै छै रे। दोसर किछु बतियाइ छली बाबूजी? दोसर कुछ बतियाइ दोसर कुछ बतियाइ छलियै हम सब। बुझलियै, दोसर किछु रे बतियाइ काल के तऽ छलैया। मोटा ई हौ, भर टौना खाइ छौ रे, एकरा मारे के प्लान कर। हाँ। देखै छै बाप रे हमही सबके भारी लगै छियै। रे हम जे तोर इलाज के बारे में सोच रहल ये, तू दिमाग में केना घुसा ले जाबो बात के? तऽ हमसब पानी सोचि रहल छियै कि बाबू के ऑपरेशन करबा देबै। आ, पानी लऽ के बैसल छियै, पीबै रे छियै। की कहै छै कहलकौ कोनो डॉक्टर ऑपरेशन के बारे में? हाँ, कहलकै जे 2.5 लाख रुपया लगतै। उहे रुपया के हमसब व्यवस्था कऽ रहल छियै विचारि के। विचार कर। हाँ। अरे बाड़ी वाला बेच दे न, बेचबे घरारी तऽ बाड़ियो बेच दे। उहे ने हमसब सोचै छियै, तू कथी सोचै? विचार कऽ रहलियन केना की हेतै, तोर इलाज केना होतै, तकर विचार कऽ रहलियन हमसब काने फूसी में। ये आ पानी तू दोसर बात सुन लेलह। पानी दे, बाप रे। लिउ पानी। अखनी तऽ पानी हमरो पियाइ, अहाँ पानी मारै पियाइ। छी आ पानी के पियात। सुनू ने। हाँ। घर में एकोटा अनाज नहीं छै आ बाबू मरऽ वाला छथिन, तऽ जो चीज के किछु लैतियै यहाँ तऽ फटक बना के चुन बिन के रख लितियै पहिले ही ने। कनिया हमर ठीके कहै हौ जे अखने तऽ सामान उमान खरीद के रख ले। हाँ। है ना, बाबू हमर 20 कोसी छथुन, 20 कोस के जान पहचान के लोग। तऽ ठीके कहै छ भैया। भोज भात तऽ ढंगर करे पड़तै। वही ना, बासमती चाउर के भात लेबै करबै, बुझलो? बासमती चाउर के रहतै अथी भात, ओहिके बाद रहतै परोड़ के तरकारी। तरकारी, दालि के ओहिके बाद- तड़का, चना दालि हाँ, के। दूटा सुनू ना। तरकारी रहतै, बैगन बड़ी के अलग रहतै। ये ये करियो बरियो ने बनतै। रे रे, हम अखन जिंदे छी आ तू सब हमर श्राद्ध के सोचै छै। नहि ये, कनिया बड़ी पकाबे के सोच रहल है रे बाप। चुप रह ना, पहिले टेंशन है माथा पर तू। भैया। टेंशन लग समय आब बहुत कम है अपना सबके पास, जल्दी से बुढ़वा के डुबावे के उपाय कर। अरे से तऽ तू बड़ ठीके कहै छी गे माय। ये तोर की विचार हो, जल्दी बोल ना। बाप रे बाप, बुढ़बा नहीं रहलै आब, बाप रे मरलो अभी बाप। है ने, बुढ़वा नहीं रहलै। टेंशन करे छै, हम बुढ़वा सुनि जेतै। आइ तोरा कन्ही के हो, 5 दिन बाद कन्ही के हो, ऐसे बढ़िया कि आइए कन ली है। करेजा पर पत्थरा कखनी बुझलही तऽ सब बात बात तो ये बात दिमाग में घुसा नहीं रहल है हैं? एना नहीं मरते करता तैयो ना। खर्चा है, जिंदा तैयो खर्चा है। एना जे नहीं करतन तऽ दुनू बेटा भीख मांगे लगतै। अरे बाप। ओकरो से पूछी ना, राजी हो की? हाँ, ठीक छै, ठीक छै। है ना? हाँ, ठीके छै। तऽ बुढ़वा के कनि सुते दही, बुझलही? सुते दही, नींद जखने पड़तै कि बस एकरा उठा पुठा के जाके पानी में धो देबै। हम बोरा लेने आइया। जल्दी व्यवस्था कर, जल्दी व्यवस्था कर, जल्दी व्यवस्था कर। जल्दी बाबू के सुता दी नीक जकाँ। सुति रह। हम आबै छी का। आगे निनिया। जल्दी देखू, आबै छी। आगे। अरे बाप रे। हल्ला नहीं ने करथुन। बाप रे बाप, ये बाप रे। चल चल, जल्दी चल, जल्दी चल, बुढ़वा अखनी सुतल है, जल्दी आ। दीना भौजी के पकड़ दीना। चुप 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 चुप, पकड़ ली। रे रे, की करै छै रे? डॉक्टर लग छै हो। आय? डॉक्टर लग। रे बाप रे बाप रे, एम्बुलेंस कहाँ हो रे? तो धर, तो धर, तो धर, तो धर, तो धर गे। रे की करै छै रे? रे की करै छै रे? डॉक्टर लग छै तोरा। रे एम्बुलेंस गाड़ी न हो रे, एना केना ले जाइ छै रे? प्राण चल जात रे। केना लऽ जाइयो? बाढ़ि चारू कतऽ आयल है तऽ एम्बुलेंस केना एतै? रे बाप रे। राम नाम। सत है। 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 हॉस्पिटल ले राम जाला नाम। सत है। ये ढोरबा माय। अरे अब हम अबो कि न अबो हॉस्पिटल से? खाता पर 256 रुपया हो, निकाल ली है गे। ठीक छै। अरे बाप। राम नाम। सत है। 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 गे चुप ना, भरि जिंदगी तक कनही के है, 4 लाख रुपया नहीं लेभी? चल चल जल्दी। अरे ढोरबा। राम नाम। हाँ। अरे मरबो कि जीबो हॉस्पिटल में? ओ घरारी वाला के वाला न करलियो, करा ली है रे। सब भऽ जेतै, सब भऽ राम जेतै। नाम। सत्य है। रुक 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 रुक, आब जंगल आबि गेलै, बुझली? हाँ। बुढ़वा के इहे पर बोरा में कस दे। बुढ़वा बोले हो, सुनते, बार बार बोले हो, लोग सुनते तऽ की कहते? जा, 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 जा। कहते जे बुढ़वा के मार रहल है। एते रख। एते रख, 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 जल्दी बुढ़वा के बोरा में कस। रुकू ना, रुकू, उठाइयो ना। अरे बाप रे, रखी दे। अरे बाप रे, ओ ओ ओ, अरे अरे ढोरबा, अरे ई बोरा के हाथ छी रे? बाप रे। ऑपरेशन होता, रुका ना। अरे बाप रे, अरे बाप रे, अरे बाप रे, अरे बाप रे। रस्सी लगा। ना ठीक भऽ जेबै। अरे बाप रे, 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 रे रे, छोड़ रे रे, छोड़ रे, बाप रे, बाप रे। बुढ़बा मारि गेलै। ये चुप कर। 4 लाख। लाख रुपया ले ले चुप बाप रे सब दिन हमरा सबके माथा में मुसीबत बन के रहतन। बाप रे बाप रे बाप रे बाप रे बाप रे ना, ना, ना। धरवा रे पागल रे, पागल रे। बाप रे बाप रे बाप रे बाप रे बाप रे बाप रे ठीक से, ठीक से। चल यहाँ रे ये रुकू ना। रख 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 ठीक है ठीक से, ठीक से। जल्दी हाथ लगाओ, जा। के उधर से पकड़ उम्हर से, उम्हर से। भारी है उम्हर से हाथ लगाओ। जुमा के फेंकी है रुका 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 अभी रुका अभी ये यहाँ नहीं जाओगे। रुको हाँ, कुम्ही रखो ना ऊपर से। ये और रखियो ना। कुम्ही सब रख दहा जा, तू जा, तू। अंदर में चपा देते जा। बुढ़बा नहीं रहलै ये। जात दियौ ये छटपटाइ छथि ये जात दियौ नहीं हमरा तऽ करे जा फटै छथि चलि गेलै ई तऽ हमर है आयल छथिन। 265 रुपैआ छोड़ि कऽ गेलै ओहिसे हमर केना जिंदगी कटतै आरो कुमी दियौ ने ये छटपटाइ छथि अरे बाप रे बाप हिन जाते एतऽ से। आदमी सब सुनते तऽ की करत देख लेते रे बुढ़वा के अरे डुबा बौआ, रहल है की कहै छै नहि बर्दाश्त होइ छै रे बाप चल चल चुपचाप निकल चुपचाप यहाँ से चला। तऽ कल तो समझ हिनको इहे हाल धीरे करी। चल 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 बोलियौ नहि ये काम तक तबाह हो गेलो चली अब जे है छोटका हाँ। तू जल्दी जे पुलिस वाला के फोन कर हाँ हाँ बुझली हाँ लाश के आके चेक करतै हाँ आ तुरंत जे है सरकार ओकरा पैसा 4 लाख पास कऽ देतै सुनू, हमर जे हिसाब है 1 लाख रुपया से हमर दऽ दिअ पहिने। हाँ हमर 1 लाख रुपया पहिने दऽ दिअ। ये तू पगला गेला हाँ हमरा की पैसा भी होतै तुरंते थोड़ी एतै पहिले एतै ओकर फोटो खींचतै लाश के चेक करतै ओहिके बाद ने बहुत अरे प्रक्रिया बौआ, चेक काट के देतै ई पहिले प्रशासन सब मांगे छै, एतै हमरा की होतै रे बौआ चुप ना तोरो मिलतौ 1 लाख रुपया तोरो आर ये मिलतौ तब ना कोनो बात होतै गे हाँ? हाँ तऽ याद राखब हमर 1 लाख रुपया ठीक है चल पहले पुलिस के खबर करै छियै पुलिस के खबर करबै तऽ अखबार में जेतै अखबार में जेतै। टीवी में न्यूज जेतै तब ना पैसा हाँ। भेटतै भेटतै रे बौआ पैसा मिलै छियै हमरा 265 रुपैआ छै रे बौआ पहिने हमरा दऽ दिहे मिलतै तब ना गे केना करै छै पहिले देबो सबसे चुप पहिले रह अखनी लोग बुझतै तऽ की कहतै जे बुढ़वा के डुबा के मारि देलकै 265 रुपैआ पैसो जे 4 लाख रुपया मिले वाला है सेहो ने रुपया मिलतै रे बौआ बौआ रे 265 रुपैआ छोड़ि कऽ गेलै 4 लाख रुपया जे सरकार देतै सब आदमी बाँटि लेब। बाँटि काटि यौ अहाँ नीक छी ने यौ बाबू बाबू ठीक छ केहन छथि? ठीक छै नहि बजै छथिन केहन छथि बाबू? आ रोटी तरकारी जे हम देली खेलियै कि नहि बड नीक हम अपने हाथे रहियै गरम मसाला धऽ के बनेले रहियै बड़ बाबूजी। नीक जकाँ बना के धऽ केहन देने रही लगलै? बोरा में बान्हि कऽ बाबू बाबू कहत हम चौक पर से मुरही कचरी आन दै छियै कुछ खाए वाला नाश्ता करिह बाबू हो तोरा तऽ ऑपरेशन थिएटर में जाकर धऽ एलिह काम कर बुढ़िया चंद रुपया के कारण तू पति के पानी में डूबैत रहले रह अगर हमरा हेले ना होत रह त हम डूब के मर जैती रह तू तोरा बेटी से ज्यादा हम लाड़ प्यार करैत रहलियो रह जहने तोहर बाप तोरा ते हम बाप आ तूहो हमरा डूबैत रहले रह आ तू रे सरबा हमारा बाबू भूजा खा ल जे जिंदा में तू हमरा मारत रहले आब तू हमरा मुरही कचरी खिएबे अरे सार ढोरबा तू हमरा ऐसा ऐसा लोग सबके देख के हमरा घृणा आ रहल है पैसा के वैल्यू ई आदमी के वैल्यू ना थू बड बड़का गलती भऽ गेलै माफ कऽ दिअ बाबू हाँ बाबू हमरा माफ कर दिया हमरा हम गलती माफी के लायक तऽ ना छी लेकिन हो सकैए तऽ हमरा माफ कर दिअ माफ कऽ दिअ सही कहलियै बाबूजी आदमी रहतै तऽ पैसा तऽ जीवन भर कमतै लोग हाँ। लेकिन आदमिए नहि रहतै तऽ पाइ लेके की हेतै ठीके कहै छथि बड भारी गलती हम सब केलियै रे बौआ सही कहै छ बाबूजी जे घर में बूढ़ और बच्चा ने उ घर घर नहीं रहे बाबू गलती भऽ गेल हमरा से बड माफ कर भारी दे बाबू। गलती हमरा सबके माफ कऽ दे गलती अहाँके न हमरा सबके गलती भऽ गेल। हम तऽ वएह दिन बुझि गेलियै जे बुढ़बा अखब हौ। 3 बजे जाकऽ चचरी पर सुता एलै आ उठि उठि करके हमरा कचरी खायब कचरी खायब। हैं आइयो जे पानी में जाकऽ डुबा एलियै, बुढ़बा हेल कर चलि एलै, लेलक नहि ई सब 4 लाख रुपैआ। अयो जाय कतऽ छी ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने? नव नव मैथिली कॉमेडी वीडियो देखबऽ के लेल अखने एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू ताकि कोनो भी नया वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।